ई रक्षाबंधन जे भाई बहिन के प्रेम स्नेह के प्रतीक मानवला ई रक्षाबंधन होइत अछि। भाई के कलाई पर ई रक्षा जे छै से सूत्र कही, रक्षा के धागा कही जे छै से बान्है छै बहिन सब आ भाई बहिन के रक्षा करै छै आ बहिन भाई के जे छै से रक्षा हेतु ओ रक्षाबंधन जे छै से बान्हल जाइ छै, कयल जाइ छै। ई पाबनि धूमधाम के साथ मनाओल जाइ छै। एक तरफ ई पाछा के दृश्य अखन देख रहल छी, जनकपुर धाम के दृश्य अछि। एकदम एहिठाम चहल पहल रक्षाबंधन के लऽ कऽ बाजार में भीड़ भाड़ देखऽ में आबि रहल छै। एकदम राखी सब जे छै से अब बहिन सब एकदम खुशी भऽ कऽ अपना भाई के बान्हबाक लेल जे छै से कीन रहल छथिन। अखन राखी और मिठाई जे छै से अखन सबसँ विशेष 2 दिन में बिक्री होवला चीज अछि। एक तरफ जे एतेक बड़का ई देश अखन शोक के माहौल में अछि, ई दुखद अवस्था में ई तऽ पाबनि अछि, ताहि दुआरे लोक मनेबे टा करत। जे भाई सब बीत चुकल छै, जे हुनका सबके आत्मा के शांति देथुन। बहुत बड़का एकटा दुखद अवस्था अइ, दुखद घटना अइ, सब गोटा के हृदय विदारक ई घटना छै। ई घटना के स्मरण करैत बहुत दुख जे छै से महसूस भऽ रहल अछि। अखन तक उद्धार के कार्य जारी अछि, अखन तक लाश भेटे रहल अछि, लेकिन पाबनि छै, ई पाबनि तऽ करही टा पड़तै। लेकिन मनमे बहुत एकटा दुखके भाव कहै छी, भाव बोकि कऽ जे छै से ई पाबनि करही टा पड़तै। तऽ अखन ई रक्षाबंधनके लऽ कऽ मिथिलामे एकदम उत्साह उमंग ई छाल अछि। विशेष कऽ कऽ जे छै से भारतोमे ई पाबनि होइत अछि, मिथिलामे विशेष कऽ कऽ होइत अछि। आ अखन ई राखीके माहौलके लऽ कऽ बाजारमे बहुत ज्यादा चहल पहल जे छै से सेहो बढ़ि चुकल छै। आ एकदम अखन ई जे सीजनली जे ई पाबनि सब अबै छै, जेना रक्षाबंधनके पाबनिमे खास कऽ कऽ व्यापारी व्यवसायी सब बहुत नीक जे छै से हुनका सबके चलै छै। विशेष कऽ कऽ राखीके जे अखन कारोबार करै छथिन, खास कऽ कऽ जे मिठाइ पसलवला सबके, किछु जे अखन व्यापारी सब जे कपड़ा लत्ता हुनका सबके नहि बिकाइ छलनि, लेकिन अखन गिफ्टके तौर पर जे छै बहुत चीज आदमी सब दै छथिन अपना बहिनके। लेकिन अखनके समय जे तरीकासँ बदललै या ओहि प्रकारसँ बहिनके बहिन सेहो भाइके किछु दै छथिन, तेहन अखन आब समय बीतैतके ई चीज देखऽमे एलैए। ताहि दुआरे अखन व्यापार व्यवसाय सब बहुत नीकसँ अखन चलै छै एहन एहन समय समय। तऽ अखन एक तरफ तीज चौड़चन सबके अखन ओरियान पहिल, तकर बाद जे छै से ई रक्षाबंधन अखन मिथिलामे विशेष अखन फेरसँ जखने लगपाचे अबै छै तऽ सब पाबनि नचैत आबि जाइ छै। जेना लगपाचे भेल, मधुश्रावणी भेल, ई तकर बाद रक्षाबंधन होइ छै, तकर बाद कृष्णाष्टमीए जे छै से एके हफ्ताके भीतरमे फेर भऽ जायत, तब चौड़चन हैत, जितिया हैत, दसैँ छठि, तब सब पाबनि बैस। तऽ हमसब देखबै छी जे एहिठामके एकदम जखन बहुत जे चहल पहलवला जे माहौल छै रक्षाबंधनके लऽ कऽ ओ आ की कहब अछि एहिठाम बहिन सबके, ओ अपने सबके देखबै छी। भाई बहिन के प्रेम छै, भाई बहिन के प्रेम छै, ताहिके लागि मनायल जाइ छै। भाई बहिन, भाई प्रति बहिन के एगो स्नेह होइ छै, प्रेम रहै छै, माया रहै छै, ताहि दुआरे मनायल जाइ छै। भाई बहिन के रक्षा करै छै, लागि भाई हमेशा बहिन के लागि करै छै, भाई बहिन के हमेशा रक्षा करै छै, ताहिके लागि मनायल जाइ छै। रानी कुमारी, हमर घर भेल जनकपुर धाम वार्ड नंबर 10। राखी पाबनि, राखी पावन मनावे के कारण से भाई भाई बहन के बहुते अच्छा रिश्ता है, बहुते अच्छा रिश्ता है। ई चीज अहाँके परम्परागत से चलि आबि रहल छै। अनि एहिमे कथी छै तऽ एगो भाई बहिनके अटूट रिश्ता बनि जाइ छै। अनि अच्छा अच्छा मतलब एहिमे गिफ्ट सब भी पायल जाइ छै, भाई बहिनके रिश्ता भी मजबूत होइ छै। आओर जी ई अपेक्षा केने छी, हमर भाइजी जे देती हमरा ओहिमे हम बहुते खुश छी। गिफ्टके तऽ हम तऽ नहि कह सकै छी कि हमरा ई चाही ओ चाही, बस हम एतबे चाहै छी कि हमर भाइ हमरा लागि हर समय सपोर्ट रहै। देखलहुँ जे ई स्नेहके पाबनि छै, भाय बहिनके ई पाबनि अछि। हमसब बहुत उत्साहित छी, कियाक तऽ हमहूँ एकटा उत्साहित छी जे एकटा बहिन सब बहुत एहिमे उत्साहित रहै छै। भायके कलाई पर राखी बनै छथिन, 2 दिन अगाबेसँ ओरियानमे लागि जाइ छै, भायके की मिठाइ पसन्द छै, भायके की खाना पसन्द छै, ओहि सबमे बहिन सब लागल रहै छै खास कऽ कऽ। आ एहिमे गिफ्ट से जे छै सेहो अहाँ माँगि लै छियै मुँह फोड़ि कऽ कि हमरा ई चीज चाही, तऽ सब सुनलहुँ। खास कऽ कऽ जे ई बहुत एकटा ई प्रेम स्नेहक ई पाबनि अछि। आ एहन ई प्रेम स्नेहके जे खास कऽ कऽ जाहिमे बहिन सब नैहर जाकऽ भायके बन्है छथिन आ भरदुतियामे जे छै से भाय सब अबै छथिन, हुनका सासु जाकऽ जे छै से नौत लै छै। तऽ ई रक्षा बंधन होइत अछि, ई बहिनके रक्षाके हुनका आशीर्वाद देल जाइ छै आ तकर बाद बहिनसँ आशीर्वाद लै छथिन। एहिठाम तऽ खास कऽ कऽ जे आब मिथिलामे एकटा इहो चीज छै कि जे दूटा जेना एकटा पहाड़ी समुदाय, एकटा जे एम्हर मधेशी समुदाय छै, तऽ एम्हर बहिनके मतलब प्यार सेहो छुअल जाइ छै, लेकिन पहाड़ दिस से बेटी सब प्यार नहि छुअबै छै। लेकिन अपन अपन ई पाबनि छै, अपन अपन जे छै से संस्कृत संस्कार छै। तऽ सब गोटाके रक्षाबंधनके शुभकामना सेहो देबऽ चाहब। एकदम नीक जकाँ अहाँ सब मनाबी आ एहि प्रकार जे छै से होबाके चाही। प्रेम स्नेह सब दिन बरकरार रहै, प्रेम स्नेहके ई पाबनि अछि। लेकिन कतहु ने कतहु मनमे आदमीके एकदम जे एखन ई भाव अछि, दुखद अवस्थामे एहि बेरके पाबनि मनाओल जा रहल अछि, ओहो एक तरफ नहि छुपल अछि। तऽ सब गोटाके बहुत रास शुभकामना देबऽ चाहब आ नीक जकाँ अहाँ सबके राखी पाबनि होइ। फिर हम सब अपडेट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन के लिए विदा लेब, नमस्कार।